हेलो। तऽ देखियौ, आइ फेरसँ हाजिर भऽ गेलै अहाँ सबके संग हम एकटा ब्लाउज के रिव्यू करऽ के लेल। तऽ देखियौ, आइ जे हम ई ब्लाउज पहिरने छी, एहि पर जे ई गुलाबी रंगसँ और पत्ता या गोल्डन शेड में काज कयल, ई पूरा सूता के काज कयल छै, नेट वाला टाइप के हैंड है और बॉडी एकर एना पूरा ब्लैक छै, जे कि स्ट्रेचेबल कपड़ा है पूरा बॉडी के। और साथ में एहि ब्लाउज के साथ एकटा और बहुत नीक चीज छै कि अगर अहाँके ढिल्ला या टाइट हुए तऽ एहिके साथ जे छै से डोरी भी लगायल छै। तऽ देखियौ, आ डोरी भी बहुत सुंदर 3 लेयर में डोरी छै और बहुत रास जे छै से एकर ई ब्लाउज के जे छै ने बहुत रास रंग में भी मौजूद अछि एखन। तऽ रेडीमेड स्ट्रेचेबल ब्लाउज में मतलब कते सुंदर लागि रहल छै। अहाँ पीला, लाल, कोनो भी कलर पर पहिरबै ने, एहन टाइप के ब्लाउज तऽ एकटा कवर्ड में हेबाके चाही जे अहाँके चाही। तऽ जाकऽ मंगवा लिअ, आउट ऑफ स्टॉक हुआ ओहिसँ पहिले। फेसबुक में एहि वीडियो के सबसँ ऊपर में कमेंट सेक्शन में एकर जे छै से अहाँ सबके लिंक पिन कयल भेट जायत। साथ में अगर अहाँ सबके लग ई वीडियो इंस्टाग्राम पर जा रहल है तऽ एकर लिंक के लिए सिर्फ पी लिखबै तऽ अहाँके डीएम में भेट जायत। यूट्यूब पर डिस्क्रिप्शन में पिन कयल है। तऽ जाउ, खत्म हुए ओहिसँ पहिले जल्दी जल्दी मंगा लिअ। अहाँ सबके लेल सुंदर सुंदर ब्लाउज के कलेक्शन हम आनि रहल छी और सब जे छै से एकदम 400 से 500 के बीच के ही रेंज के सारा ब्लाउज छै, छै ना? तऽ जाउ मंगाउ। टाटा।